अरे बाप रे बाप, अरे बौआ, अरे बाप रे बाप, ए की भेलो बौआ, तोरा की भेलो? उल्टी किया। उल्टी तुल्टी कर रहल छै, की भेलो बौआ? पेट तेट दुखाय है, गैस तैस भऽ गेल की? बाबू, और बसका रोटी नहीं खा लेलिए रहा? हाँ। मरुआ के कनिको हमरा बुझाय पूरा पेट में हड़बड़ मचेने छै उहे। अच्छा अच्छा, मरुआ रोटी खा रे बौआ। हाँ। कथा लाल एम्हर सुन रे बौआ, कथा लाल। हाँ। हमरा तऽ कुछ गड़बड़ बुझा रहल हौ रे। इएह बाते जे बाबू। कुछ तें उल्टल होइ छै उल्टी। बाबू। हाँ बौआ। चिंता करे के कोनो बात नहीं छै, बुझलो? सुन ना। हाँ। टैबलेट आनि दे ना, गैस लगैया बनि गेल हन, ओहे पर मोन हौरैया। और कोनो बात नहीं ना है नहीं, बौआ? नहीं, नहीं, कोनो बात नहीं बाबू। गैस तैस भऽ गेल? हाँ, हाँ, गैस बनि गेलै, बसिया रोटी खा लेलियै ना। हाँ। उहे से गैस बनि गेलै, नस नस में समायल जाइ छै। जा ना बाबू, टैबलेट आनि दे ना। ठीक है, आनि दै छियौ। जो बौआ जो, हम देखै छियै कनि। हाँ, बौआ। हाँ। हमरा तऽ बड टेंशन बुझाइ हौ आब, बुझले? सहिए में बुझाइ छै टेंशन। हमरा कुछ गड़बड़ दालि में काला हाँ। बुझा हाँ। रहल। हाँ, इएह बाते ये। चल। काला या देखै केना छियै। अथी होइ छै? कहि रहल है गैस तैस है तऽ कनि दवाइ आनि दै छियै। चल देखै छियै। बाप रे बाप, आइ काल्हि के बच्चा सब कथी कथी खा लै है। बाप रे, बाल बाल बचि गेलियै ने तऽ आइ तऽ धरा गेलियै हम। जाइ छियै खुशखबरी हम अपना जानू के सुनाबै लए। बियाह से पहिले हम माय बनि गेलियै, ओ बाबू बनि गेलै। हुनका के कहलियै आबै लए, अभी तक नहि एलै। कखन एतै? जानू। आ आबि गेली। सोना, कतऽ एते लेट लगा दै छी? अरे बस कनि तैयार होइमे टाइम लागि गेलै। अच्छा। हाँ। सही मे? सही मे। एते बने ठने के कोन जरूरी छै? हम तऽ ओहिना पसंद करै छियै तोरा। हाँ। अच्छा सुन ना। हम्म। तोरा एगो खुशखबरी दिअ चाहै छी। हमरा? हाँ। कौन सा खुशखबरी? मार्केट चले के घूमे ला की? नहि। तऽ? आइ हमरा किछु नहि चाही। आइ हम तोरा दै छियौ एहन तोहफा देबौ, एहन गिफ्ट जो सदा सदा के लेल तोरा पास रहतौ और तू सुनते मात्र खुश हो जेबी। अरे कौन सा गिफ्ट दऽ रहल छ? जल्दी देना, मोन हमर केना दन करे जखनी से सुनलियो तखनी से। सही बात? सही में। सही बात? हाँ। अच्छा, आँख बंद कर। ले। हाथ ला, आँख खोल। ई कथी? हम हाँ। तोरा बच्चा के माय बने वाला छियै। ई की बाजि रहल छी तू? सही कह रहल छियै, सही में। जानै छी, हमरा आइ ना उल्टी भेलै, ठीक छै? और संकेत एलै जे हम माँ बनि गेलियै, ठीक? सुन ना। देखिए, एहिमे चिंता करे के कोन बात छै? कोई बात नहीं, शादी से पहले माँ बनि गेलियै हम, तू पप्पा बनि गेलही, कोई बात नहीं। दुनू आदमी मंदिर में जेबै, शादी कर लेबै और अपन घर बसा लेबै। अरे एहन कोनो बात नहीं। सुन ना, अगर बच्चा भऽ गेलै तऽ की हो? चल, बच्चा नुकसान करबा दै छियौ, सफैया करबा दै छियौ, चल। ई की बाजि रहल छी तू? पागल तऽ भऽ गेलियै हन? साथ एहिसँ पहिले तऽ तू हरदम हमरा कहैत रहै छली जे तोरा पेटमे अगर बच्चा हेतौ, हम ओकर बाप रहबै, तू ओकर माय रहबी। जखनी तोरा पेटमे बच्चा हेतौ, हम तोरा शादी करके अपना घरे लऽ जेबो। लेकिन आइ तू एहि बच्चाके गिरबैके बात करि रहल छी। एहि बच्चाके धरती पर आबै से पहिले हम नहि एकरा खत्म करि सकै छी। किया ककरो तू जिंदगी छीने पर मजबूर छी का? अरे जिंदगी में छीन के कोन बात है? तू कुमार छी, हम कुमार छी। हमरा घर में तो हमर my बाप नहीं जानलक, तोरा घर में तोर बाप नहीं जानलक। काल के डेट में पता चल जेतै, की कहतौ? तू चाहे छी कि गांव समाज में हमर तोहर बदनामी होय? बाल बच्चा कोइ पैदा करै छै, ओकर माय बाप करै छै, दुनिया से पूछि कऽ नहि करै छै। अगर इएह बात हर लड़का कहतै तऽ न जाने केतना मासूम बच्चा मारल जेतै। सुन, हमरा संगे जानै छी, तू हमरा मजाक करै छी। हम मजाक नहीं करै छियौ। अगर बच्चा नुकसान करबी तऽ ठीक हो, नहीं करबी तऽ तू अपना रास्ता, हम अपना रास्ता। तोरा कहै के मतलब की छौ? कहै के मतलब ई है कि अच्छा। हम तोरा से प्यार उर नहीं करै छौ, ठीक हो? अच्छा, तो की करै छली हमरा से? की करै छली हमरा से? प्यार करै छली, प्यार करै छली, प्यार करै छली कभी ना? तोरे ऐसन ऐसन भोली भाली ना लड़का के प्यार के जाल में फंस जा है आ जब हरामी, तू हमरा जिस्म से खेली छली ओ दिन से। जते तू ख्वाब हमरा देखली सब झूठा छलो। तू काल तक हमरा कहली शनिचरी तोरा हम शादी करके अपना घर ल जेबो, हम अपन पत्नी तोरा बनेबो। हर वादा हर कसम तोड़ देली तू 5 मिनट में। देख देख कह दे तू सब मजाक छियै। मजाक नहीं छो, एक बेर कह देलू तो बात समझे के कोशिश क्या कर। हमरा ने तोरा से कहियो प्यार छो ने कहियो रहतो। कोमरा कितने लड़की, कितने लड़की, कितने लड़की के जिंदगी बर्बाद कर तोरा ऐसन, तोरा ऐसन कितने लड़की के हम जिंदगी बर्बाद कर देली की बुझली? आ दोबारा हाँ आइ के बाद कहियो हमरा नाम नहीं लिया आ नहीं कहियो हमरा बारे में सोची है। आइ के बाद तोहर रिश्ता हमर खत्म। ना तोरा पर तो थुकबो तक नहीं आब। हमरा तो घृणा आबै छै तोरा सनक लड़का से हम प्यार करै छलियै। तोरा भगवान कभी भला नहीं करतो, कभी नीक नहीं करतो। ठीके कहै छै आदमी, my बाप अगर नीक रास्ता देखबै छै तऽ बाल बच्चा के खराब लागै छै। बाप माय के लोग पूरा समझै छै जे हमर बाप माय गलत छै, हमरा हटैया डांटैया, लेकिन ना बाल बच्चा के लेल my बाप जे सोचते और ओकरा भविष्य के लेल करते दुनिया में कोई नहीं कर सकै छै। लड़का लड़का सिर्फ जिस्म से प्यार करै छै लड़की के। हम एहि बच्चा के हम की करबै, हम कोनो प्यार कोई बात नहीं। जे हमर बाप जानते ई बात तऽ हम जीते जी मरि जेतै। ऐसे नीक हम आत्महत्या कर लै छियै। हे हे रुक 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 रुक, हे यो जाय कतऽ छी? कनी सुनू। की कहै छी? यो कनी करू ना। कथी? सब्सक्राइब। अच्छा यौ हाँ कनी दबाओ ना। कथी? Bell icon. अच्छा बेल आइकन। हाँ हाँ सेहो दबा देलियै। अच्छा हाँ यौ हाँ ठीक छै तऽ सब्सक्राइब कऽ देलियै अहाँ, बेल आइकन दबा देलियै आ ओहिके आगे कुछ आरो होइ छै ना। ओहिके बाद शेयर केनाइ नहि भूलबै और कमेंटो केनाइ नहि भूलबै। नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने दीपक उजाला इंटरटेनमेंट के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। नमस्कार। प्रणाम।